कहाँ चलि गेल? अभी तक सब काम काज पड़ले छै ने, झाड़ू लगल कहीं। देखी तऽ केना डबरा के चार बना लै छै, जहाँ तहाँ फेंक के राखि दै छै। एते टाइम भऽ गेल, पता चाय लऽ कऽ आबला से चायो नहि दऽ गेल। तंग तंग भऽ जाइ छै हम हिनका से। सिखबऽ पड़ैया कि अहाँ ई काज करू, उ काज करू। कहियो जे हमरा जागे से पहिले, उठऽ से पहिले सबटा काम कैले रहिते रह। आब हम कतऽ जइयै खोजे? चलि गेलै तऽ केकरो लग बैठे जाने नहि जाइ छै। पहिले दूरा पर देख लै छियै, कहीं गोबर उबर उठैत होतै। रे रे का हरो चाय ला दरा आ तऽ मुँह झरका देबै हम। बाउ है तऽ कथी भऽ गेलै? बाउके बाउ नहि बुझबै तबे हेतै। ओना प्रेम करै छियै बाउके तऽ बाउ हमरा कपार पर चढ़ल जे करबाबैत करबाबैत हमरा से कमजोर कए देलकै। बाप रे, कहाँ कहाँ खोज लीला, कतौ नहि मिले। इहो जे छै तेहन पागल आगल भऽ गेल, समझ में नहीं आबैत रहैया। जानै छै कि हमरा चाय के आदत यऽ सवेरे सवेरे, तऽ कहाँ चलि जाइ छथिन? बड बकलेल है। अबै छै ने तऽ चारिटा बात कहबै भोरे भोरे, तब मोन ठंड हेतै। कोनो काम काज के नहीं रहे। जाले हम ना रहबै ताले कुछो करही वाला सब। कहाँ चलि गेल छलियै? सस्पेंड माजऽ गेल छलियै। अहाँ कथी लए सुति कऽ उठि गेलियै ये? कथी ला? हमरा चाय में लेट भऽ गेल तऽ हम कहली कहाँ चलि गेल, अभी तक ला हमरा चाय नहीं देलक हन। हम तऽ बिछौना पर लगा चाय अबै छलियै। हाँ, बिछौना पर लगा छै एते देर में नहीं। हम 8 बज गेल जे हम 6 बजे चाय पियै छी। हम कहलियै सुगा हमर सोना रानी छै सुतल, बिछौने पर चाय दऽ एबै, नाश्ता दऽ एबै। अहाँ सुति कऽ उठि गेलियै तऽ हमरा मनमे तकलीफ भऽ गेलै। नहीं, अहाँ दऽ गेली, लेट भऽ गेल तहने ने हम उठि गेली। कथी होइया फेर अबै छै बैठे यहाँ? हटाउ कनि। अहाँ कथी खेबै नाश्तामे? नाश्ता में कथी बनबै? पहिले चाय बनेबै नहि गेला, नाश्ते कहै छी। अहाँ जे कहबै से बनेबै। खुआ कहबै, मलाई कहबै। सुनू ना, पराठा बना देब, भुजिया बना देब, आ राति में जे दही देलियै जमेला से तऽ हेबे करतै। हाँ हाँ। उहे सब दऽ देब। ताले नाश्ता हल्के फल्के होइ छै ने। आ पराठा कथी, कोहन केहन टाइप के पराठा खेबै? पूरी बना देब। पूरी? हाँ। पूरी? हाँ। अच्छा। आ बुढ़वा नहीं देखे? बुढ़वा कथी देखतै? चोरा के राखि लेबै घर में। बौआ। बुढ़वा आई। एलै एगो टाटा करै ला। आ चगलाल रे। कथी कहै छह? कथी करै छियै? देखै नहि छह? भूख बेर भेलैया कि नहि भेलैया? देखलियै? हैं? बनलै नहि आ पहिले भूखे लागि गेलै। तऽ भूख कोना नहि लगतै? हैं? टाइम भेलै कि ना? सबके हमही देखल छह। बनबै छी तू सब दिन भोजन खाना तऽ हम केकरा कहियै? टोला पड़ल लोक के जाना तऽ हेतै तब ने देबौ। 4 महीना में हेतो ताले हम जे भूखे मरि के टटा जेबै। 4 महीना हो, 6 महीना हो, रुकऽ पड़बे करतौ। तोरा धर खने। ई कोनो हवा गाड़ी नहि छै जे जल्दी जो जल्दी आ। कह तऽ भूखे टटाल घोड़े छी। आब हमरा कहै ले आउत खाइ ले तब याद। एकरा बुझै छै ने एगो पानि डरा जाइ छै। आ पूरी में से बुढ़वा के नहीं देब। नहि। हम पूछै छियौ। साँझ में देबै केरा खाया। जखने भूख लगै छै तखने मन एकदम व्याकुल भऽ जाइ छै। हाँ। एहन तऽ व्याकुल भऽ जाइ छै, बैठल बैठल खाइ छथिन ने, ताहि पर खाली खाइ पर ध्यान है। हाँ, खाइ जे बेसी खा लै तू छै। तऽ हाँ। तू तऽ खूब बुझै छै ई हाँ, गप कहै सब छै बुझै तऽ छियै। लगै ह। कथी खूब लगतै बुझै हमरा? छै। काम जे करै छै तकरा खाली काम पर ध्यान रहल। हाँ, आ जे हाँ। बैठ के खेलक तकरा खाली खाइ अपने पर नहि ध्यान। करे, अपने नहि करे ला चाहै छ, नहि करऽ दै छ। अस्थिर रहना। आ खाली गप झूठो के करैत रहै छ। अस्थिर रहना। टूटियो जाके गोर हाथ मरियो नहीं जाइ छै बुढ़वा और ला मौत है, बुढ़वा ला मौतो नहीं है। तोरे माय मर जतौ। हमर माय के तोरे बाप मर जतौ। देखै छै हमरा माय के बाप के कहै छै मरे ला तऽ हम अभी हाँ। जे नहीं से कह देबै बुढ़वा अस्थिर रह है। जाओ अहाँ घर जाओ, भूजा भूज के नून तेल मलाई मार के राख देने छी चौकी पर। हाँ। तबे पाबि लेब, तबे हम हल्का काम धंधा करै छी। जल्दी आओ, हमरा चाय बना के दियौ आ जे कहलियै सब भूलब नहीं। भूजा भूज कऽ तेल आ घियो देने छलियै दऽ सरबा। ओहि कनिया के लेल चूड़ा भूजल छौ, ओहिमे नून दाल छै, तेल दाल छै। तऽ उ आ कमजोर ई बुढ़वा जब मरि जाओ भूखे। उ कमजोर छै, तू कोन कमजोर छ? देख नहि तऽ देह केहन लटल जाइ छै। कमजोर बूढ़ भेलहुँ, आब कखन मरब? ई बेर कतऽ से कतऽ एलै? तऽ ओकर काम छै ओहि कोन से कोन जेनाइ, तऽ तोरा कोन मतलब छौ? ओ अपन काम कर, तू अपन काम कर। से बात नहि ने पूछै छियौ। पूछै नहि छियौ। हम तोरा से ई गप पूछै छियौ जे कनिया ला तू कहै छी चूड़ा भुजि देलियै, ओहिमे तेल धऽ देलियै, मरीच ठूसि देलियै, आ ई दे भूखे मरैत रहू, भूखे मरैत रहू, भूखे। करै छै ने कुछो करै छै। जाके बमकला त 4 दिन खाना बंद कर दो, सब बंद की निकल भरि जेतै। दिन भरि दिन में जब 10 बार खाइ छसी। 5 बेर 6 बेर है ना? भोर से खा गेल, अखनी तक बुढ़वा ले भनसा नहि 4 दिन बनलैया। बंद कर देबो खाना। अब देखै तोरा छी तोरा ले खाना भगती बनल पर। छलैया। कहि देली हिनका। हैं? देखी तऽ हमर सुगा केना लटि गेलै कते। ई रे सार रह दियो ना हिनका, सब बंद की निकालबो। ओ है सुगा हम छी मेन तोरा ले बनल रहै छै, तू बना के भचिया ले रखने रहै छी, आ हमरा लेल कथू कुछो नहि छै खाइ ले। किया ने बना के रखते एते रे ने तोरा माय के हे गाड़ी देथिन त मुंह फाड़ देबै हिनका। जे रोग ढुकौनिया ढुक जेतै, रोग ढुक जेतै हिनका। बड़ा बुढ़वा मौत होइ छै, बुढ़वा मौत नहि होइ छै से मरि जइतै। भाई, तू मरि जेबे गई। ओतऽ ने खुली मरि जेतै बुढ़वा। तू मर जेबे, तोहर बुढ़वा बाप जादे- मरतौ, तोहर माय मरतौ। मरती अपने जादे तू झगड़ा- मरबह तऽ नहि सुनू ना, बहुत भऽ गेलै। सार, तू हमरा कहबे। सुनू, सुनू। हमरा कहबे तू मर ले। बहुत भऽ गेलै, चलो हमरा नहिरा, बुझली? रह दिया पर भूखले प्यासले रहतै तब हिनका बमकी जे छै से निकलतै। सब आइ खुल कतऽ कतऽ जेबे? नहिरा हम जाइ छी। हाँ? नहिरा हम कैला? चल जाइ छी। हिनकर घर दुआर है ना तो 2 बजे रात में बना के खा लेते। चल ओंघरा ए, पूरा तू कतऽ जेबही रे? ओंघरा पूरा घर चल। दुआर में। हाँ, रह दियो। देखै छियै खाय लए मंगलियै ताहि खातिर एतेक भऽ गेलै। दुनू प्राणी लऽ लेलकै डेली खौंगी भागि गेलै नैहरा। आब एहि घरमे कतऽ कथी छै भुखले हम एहिजा टटाइत रहठी रहठी बनल रहियै। देख लियौ इएह दुनियाके दस्तूर छियै। दुनू प्राणीमे भेल खटपट, बस बुढ़वा पर सबटा सौंपि देलक, रास्ता धऽ लेलक। बुढ़वा की करत, शरीरमे ताकत नहि यऽ जे ओते काम करब। तऽ आइ काल्हि युग इएह बीत रहल छै। कनि श्रोतागण देख लियौ, एहि प्रकारके दुनिया चलि रहल छै। अपना खुद जीवऽके लेल कोन तरह जीबै से खुद सोचऽ पड़त। यदि वीडियो देखब नीक लगैत हुए तऽ कमेंट करब, कमेंट करब, शेयर करब आ घंटी के निशान सेहो दबेबै। बस।